बिजली कथी भेलो केला एते टेंशन में छी? कथी भेलै भैया, आब हाथो टूटे गेलै, कतऽ जेबै, एहि लागी बैसल छी इहे जग। के बहिन, जे भऽ गेलै से भऽ गेलै, अभी बीतल बातके लऽ के टेंशन नहि कर आ आबै वाला दिनके बारेमे सोच। कहलियै भैया, आब तऽ हमरा हाथो टूटे गेलै, आब कोनो कामो धंधा नहिए होइ छै करल, तऽ कहलियै कि भाभीके बजा ने ले आई जा। कथी कहियौ तोरा, सब बात तऽ तू सुनबे केलही, बुझले हो कि ओ तोरा लऽ के आबै ला नहि चाहे। एना कर बहिन, चल तोरा हम घरे दऽ आबै छी। एगो बात कह तऽ भैया, आज हम तोर सोदर बहिन रहितिए तऽ भाभी एना थोड़ी करती हमरा साथ, ऐतिए नहीं जो आई नहीं छी तै लागी नहीं अबे नहीं। देखी बहिन, वो बात बुझे वाली में से नहीं, तू तो समझदार छी ने। एना कर, चल तोरा हम दऽ आबै छी तब ओ एतै। ठीक है भैया, हमरा लऽ कऽ तू दुनू कहीं लड़ाई झगड़ा कर, चल हमरा दऽ आब, उहे जे रहबै। बहिन, तू टेंशन एको रत्ती नहि कर, तोरा साउसके हम समझा बुझा देब, देखबे ओ केना कथी करी, ओ बात मानतै, ओहि लए हमहूँ रहबै। चल उठ, ले चल। ठस के गे, ठस गे, बाहर निकलने गे। के है? कथी भेलो गे? आइ गे तऽ हल्ला करै छल तऽ सुनै नहि छी, कथी करै छी गाय? नहि गे, कुछो कनि टीवी देखै छलै। बोल न, कथी भेलो? ए कथी पढ़ी न ओहिमे। ठसकी, हम मुन्ना, हम अहाँसँ बहुते प्रेम करै छी। आह, हाय, अहाँ जे हमरा ओहि दिना एक थप्पड़ मारने छली से हमरा बहुते मीठ लगे है के माय के। ठसकी, I love you. अहाँके चिट्ठीके हमरा रिप्लाई रहत। आइ गे, आइ के तोरा इहे काम धंधा रहे, कोनो काम धंधा नहीं रह गेलो? आइ हम की जाने गेलो ने कथी, हमरा देलको तऽ हम दऽ देलियो। कतऽ कोरपुटा चलता, ओकरा हम बाप से भेंट करवा दै छियै। मड़की वाला हमरा चिन्हने नहीं है। चल ना गे, चल ना, कहीं मुँह तापे से खड़ा खड़ा। की कहलकै दुलारी, हमर चिट्ठी देलै कि न देलै? अगर दे देल होतै तऽ हमर तऽ आज लव सक्सेस होके जिंदगी सुधर जेतै। अरे मुन्ना, सुन तऽ, ई कथी बाप के करे जी देने छियै? तोरा घर में माय बहिन नहीं हाव? काल्हि ओना बजे से कथी भेलो? चिट्ठी तऽ देली हो ना। जबरदस्ती प्यार होय है? हमरो मन रहे के चाही ना, तोरा मन से नहीं हो तू बुझली। आ ई जे अनसन चीज पठाबै छै ने, एक घर में चलग घींच के दिमाग ठिकाना लग तू, बुझली? ठस के हमर बात बुझ ना, हम तोरा से बड़ प्यार करै छियौ। अरे अभी भी तोरा दिमाग ठिकाना नहीं लग रहा है। हम एहन ओहन में से लड़की नहीं छी, बुझली? तोरा एहन छोरा पर न थूकै छी, बुझले? ये चल ना, तू कतऽ झगड़ा करने छै, चल। हे ई ले अपन बाप के करे जी जंतर बना के पेट छै। तू हमरा कतबो थप्पड़ मार ले, आइ नहि तऽ काल पटाइए के छोड़बो। चलि अयला कनिया, तोरे लेकिन बुढ़वा के पठाबे लागे छलिया। सौभाग्यवती रहे हमर पुतोह। आउ ने, बैसू ने बौआ, बैसू। ला बैस कनिया, बैसा ना बोरा ला के। बौआ, कहो तो घरे के हाल समाचार। ठीके है माय, अहाँ सब केना है? कनिया के एना केना भऽ गेलै हे? कथी भेलै माय, अंगना में छलै कनि पानी हरायल से पिछड़ि गेलै ने, से हाथ में कनि क्रेक जगह भऽ गेलै। ये बौआ, से बात हमहूँ कहैत रहै छी कि हे कनिया, जेहे दूगो काम करै छा उहे सम्हरि के करा, देह के ख्याल रखा, लेकिन हमर बात कहाँ सुनी है, एको गो बात नहीं सुनत हमर। आइए माय, अहाँ जे ओना बजै छियै, हम अहाँके कोन बात नहि मानली से कहू तऽ? हम अपना मने थोड़ी गेलियै घर से कि अहीं भगेलियै गए घर से हमरा? आइए बौआ, अहीं कहू तऽ केकरा घरमे चारि गो बर्तन रहै छै तऽ नहि हड़बड़ाइ के आँय ओहि लागी लोक घर छोड़ि के चलि जेतै केतनो हम अपना कनियाके समझाबै छियै तऽ नहि बात बुझियै कते कहै छै हम हम तऽ सब तरह से मजबूर भऽ जाइ छी बुढ़बा मर्दावा हमरे गरियाबैत रहैया माय अहाँके हम गोर लागि के कहै छी हमरा बहिनसँ जे गलती भेलै से भेलै आब ओ बात सबके छोड़ू यदि एकरासँ कोनो गलती भऽ जायत ने तऽ अपन बेटी समझिके माफ कऽ देबै ये बौआ अहीं कहू ने अपन बेटी यदि हम नहीं मानतियै हमर बेटा जे एकरा लऽ एली उठा के तऽ एकरा हम अपनेबे करितियै आँय ओकरा तऽ हम अपनो बेटीसँ बढ़ि के मानै छियै यहाँ कहै छियै अपन बेटी गे माय गे माय हमर साउसो केना गिरगिट लेखा तुरते रंग बदलि दै है केना हमरा भैया लए झूठ फूस बाजि के हमर भैयाके मन पतियाबै है एगो भगवाने जाने जे हमरा केना दशा करे है से हेलो माय आब जे भेलै से बातके छोड़ू आब सब कोइ मिलजुल के घर में बढ़िया से रहब आ हमरो कनी जाय पड़तै एहिमे एकर हाथ जे टूटि गेल छै एकर दवाई सब बौआ दूरा पहिला तऽ आब ओने केना चलि जेबा चला खाना बनल है खा ला चला कनिया चला घर में तोरो लागी खाना काटि दै छियो खा लेत हमर पुतौआ दुनू गोरा रे भाई कथी कहियो कितनो हम प्रयास केला के बाद भी लाइन पे नहीं आ रहल हो रे भाई तो सुन ना तूहे कोनो उपाय बता ना से थसकी हमर हो जाए ले होते बोल कतऽ भेटेला होते ले ला ना चलो ना नाल काट आइ के बिजली एगो बात कह त तू कहै छली हमर सास बहुते नंगटी नहीं है देखै छी कते बढ़िया मानदान करे हो हो भैया तू बात नहीं बुझै छ अभी तू छ न तऽ लाज पौछ बात सिलिया सिलिया के बजै छ मानदान करै छ फेर तोरा गेलाके बाद हमरा वएह दशा होतै से एगो भगवाने बुझै छै जे हम गलत छी कि हमर साउस गलत है देखी तू एको रत्ती मनमे टेंशन नहीं कर हम सब कुछ समझा बुझा दिलियै आब आइ दिन से एना नहीं कर तू बुझलियै होतै भैया समझा बुझा देलह नहि करतै तऽ आओर बढ़िआँ वाला बात है ने नीकसँ रखतै तऽ बढ़िआँ वाला बात है ने देखिए घर परिवार आ घर परिवारमे छोटका मोटका गलती एन्हर ओन्हर बात होइते रहै तब उ बात सबके लऽ के तुरन्ते नहि घरसँ निकलि जइहे देखी केहनो है तोहर साउस तऽ तोरा माये दाखिल भेलौ ने ओ दूटा बातो कहतौ तऽ तोहर कर्तव्य हो कि ओकर बातके सहनाइ बुझली कि नहि दिल पर नहि लेहे कोनो बात आ सब कोइ मिलजुल के रहे होतै भैया हम दूगो बात सहिए के रहबऽ लेकिन आब हम तोरा दुआरि पर नहि जेबऽ बोझ बनऽ के लागी इहे जे रहबै जेना होतै तेना हेतै ओहि बात सबके लागी तू टेंशन नहि कर ले चल चल तऽ जाइ छियौ हँ जाइ छी हम जाइ छियै आइयो 2-3 दिन रहती तब जैती आइ ले जाइ छी ठीक बुझाइ है यौ घरहु काम है ने आब तऽ रहली खाना उना खेली आब जाइ छी हँ यौ बुझै छी अहाँके घरवाली इंतजार करैत हैत ने ओहि कारण से डरे नहि रुकै छियै यौ से बात नहि ठस बुझलियै आ कहली गे कथी है कनि हमरा बहिनके बढ़िआँसँ देखभाल कर बुझलियै यौ अहाँ कैला भाभी ला टेंशन लै छियै हम सब करे वाले छिते छियै की आ वैसे भी भाभी हमर भाभी नहि है हम ओकरा अपन दीदियो से बढ़ि के मानै छियै तऽ बढ़िआँ बात अहाँ कहली नहि कोनो बात हमरा जाय दिअ फेर होतै तऽ कोइ आयब लेकिन है मिलजुल के रहब बुझलियै हो तेलू तऽ हम जाइ छियै बस हमर बहिन तऽ कहै छलै एकरा सबके बारेमे केना ने केना लेकिन ठसकी कते नीक आदमी है ओकर व्यवहार देख के तऽ हमरा दिल खुश भऽ गेल हमरा नहि लगैए कि छोड़ हटा जे बात है से। सब माल जाल सब पड़ले है देखिए एकरा कनिया हाय कनिया हाय निया बा आय है तोरा कनको विचार नहीं लागे छो कि माल जाल यहाँ भूखे प्यासे है किनके घास लाई दिए खाए लागी। माय कहू तऽ एगो हाथ लऽ कऽ होते घास लाबल जाय? अच्छा, एगो हाथ लगे तोरा घास लाबल नहीं होतो आ खाइल तो होय छौ भरि थरिया के। आय हाथ के बहाने जीतबे? चुपचाप जो घास लेके आ, हम ओते बात नहीं जानै छी। बात बुझू ने माय, हमरा एगो हाथ लऽ कऽ घास नहि होते छीलल, आ एहन मन छल तऽ हमरा भाइये जोरे पठा देती, भैया जोरे। बाप रे बाप, भैया जोरे पठा दितियौ? हम आने लागी गेल छलु, अपने छिछिया के ले भाई रखबे न कलकू, बास तो होबे न कलू घर में। हे, हाथ के बहाना बेसी नहीं मार, बुझले कि ना? जदि जाए घर में रह के हो ना तो तोरा हाथ टूटे, गोड़ टूटे, कुछो टूटे, काम सबटा करही पड़तो। चाह भे हमरा लगे न करिए। हाय माँ तो सुन, भैंसी लेना जो ना घास के लाना जेना सुनाए ना पड़े। कथी भेलै माय? तू सब केना हल्ला करै छै? कहाँ कुछो भेलै, चौरी पठबै छियै घास करे ला तऽ खुट्टा नहि तऽ गड़ि गेल। उसके बौआ, अहीं एगो बात कहू तऽ, हमरा एहन समस्या है, आइ हाथ लऽ कऽ होते घास करल? देखू तऽ माय, केना पठबै है। आइ गे माय, तू इंसान छ कि जानवर? आइ ओकरा देखी तऽ हाथ टूटल है, तू कहै ओकरा काम करे ला? आइ क्या राम करते हुआ? बेसी तू गिरथान न बन, बुझले कि नहीं बुझले? जितने कर जू उतने कर। है जो के जा निकाल। ओकर बात सुन के बोलू हमरा पाट लड़ रही है। तो हमरो बात सुन ले कान खोल के, बुझली? भौजी जाने हमहूँ जेबो घास करे लागे। कैला ई महारानी रहते बैठल आ तू ओहे काम करबे, घास छिलबे? आगे माय, तो ओकर हाथ टूटल है, केना काम करते? आय ओइ के जगह पर तोहार हाथ रहे तो टूटल तो कते नीक रहिते। ए, तू हमरा मनाबी छै कि हमर हाथ टूट जाए? चोरी थप्पड़ लगतो ना छोरी, अब ये सोच के देबू। चिल्ले नहीं तू हमरा गजो